अपना ऊपर बलात्कार भेल मुद्दा जिल्ला अदालत सफाई देने कहि कऽ उच्च अदालत में पूर्णावेदन के मुद्दा ले रहल निहारिका राजपूत शिवराज श्रेष्ठ के पति कहते मिलापत्र कैलिन। सोमदिन धनुषा जिल्ला अदालत में शिवराज संग अपने मिल कर रहब कहि कऽ निहारिका मिलापत्र कैलिन अछि। अपने आप के कुमारी में कहि कऽ चिन्हा रहल सोनाली कुमारी सिंह अर्थात निहारिका राजपूत शुरू में धनुषा जिल्ला अदालत में प्रेमी शिवराज श्रेष्ठ विरुद्ध बलात्कार के जाहिरी देने छलिन। मुदा धनुषा जिल्ला अदालत शिवराज आ सोनाली बीच प्रेम सम्बन्ध रहला प्रेम सम्बन्ध समय में भेल शारीरिक सम्बन्ध के जबरदस्ती करनी कह मान नहीं मिलत कहत शिवराज के सफाई देने छल। धनुषा जिल्ला अदालत शिवराज के बलात्कार कसूर में सफाई देलाक बाद निहारिका उच्च अदालत जनकपुर में पूर्णावेदन के मुद्दा दर्ता करौने छलिन। ओहि समय में ओ आंदोलन समेत क कऽ बलात्कारी के सजाय देबाक मांग केने छल। बीतल माघ 15 गते रवि दिन निहारिका धनुषा जिल्ला अदालत में शिवराज श्रेष्ठ विरुद्ध अंश दावी करैत मुद्दा दर्ता करौने छलिन। निहारिका के निवेदन में अपने सब 2075 साल से पति पत्नी भ कऽ रहली हमरा आ अपना दुनू बीच के संबंध से एगो बच्चा जन्म भेल उल्लेख कैलिन। निहारिका के निवेदन में पति शिवराज श्रेष्ठ मदिरा सेवन क पीट पाट केने आ अपना देखभाल नहीं केने आरोप लगौने अछि। ताहि का बिहान भने अर्थात माघ 16 गते प्रतिवादी शिवराज श्रेष्ठ प्रति उत्तर दैत अपना दुनू बीच प्रेम सम्बन्ध रहल विवाह क कऽ रहैत छली आ अपना दुनू बीच सम्बन्ध सँ एगो बच्चा के जन्म समेत भेल स्वीकार करे तऽ हम पीट पाट नहीं केने आ यदि वादी अंश लेबऽ चाहे तऽ हम देबऽ तैयार छी कहने छल। माघ 16 गते शिवराज आ निहारिका बीच धनुषा जिल्ला अदालत में मिलापत्र भ कऽ आब पति पत्नी मिल कऽ रहब आ मुद्दा फिर्ता लेबाक मिलापत्र भेल अछि। धनुषा जिल्ला अदालत में पति आ पत्नी मिल कऽ रहब मिलापत्र भेल संगे आब निहारिका उच्च अदालत जनकपुर में देने बलात्कार मुद्दा पूर्णावेदन के निवेदन सेहो प्रभावित भेल अछि। निहारिका हम अदालत में निवेदन दऽ कऽ हम सब मिल कऽ रहब बेहोरा उल्लेख करऽ लागल छी।